3 दिन का संगोष्ठी, भरि दिन का लिस्ट बनल, एक गोटे के समय 10 मिनट। आ 10 मिनट बान्हल समय भोगेंद्र बाबू 3 बेर बलजोरी माइक लेलनि, एकटा गप छूटि गेल। हुनका 2 बेर माइक लऽ लेलियै, नहि आब लऽ लेब, आब नहि बाजऽ देब। फेर बैसल कि एकटा गप छूटि गेल, ओ लेलखिन समय 32 मिनट। आ 32 मिनट मात्र समय के एडजस्ट करबामे पुनः प्राप्त भऽ गेल। होइ की छै, ओना भोगेंद्र बाबूके पूरा छपल ओ उत्कृष्ट वक्ता छलखिन। ओना हुनकर जे भाषण छलनि कतहु बौआयल नहि छल, हुनकर जे बाढ़ि विषय छलनि ताहि पर। तऽ होइ की छै, एखन समीक्षा सत्र छल। कनी काल पहिने उमेश मंडल जी चिंतित छलाह जे राति केना बीतत, किया तऽ बहुत गोटे अपन नाम नहि लिखने छलखिन, तऽ कथा एते रास छै से नहि बुझल छलनि, कहलथि राति केना बीतत। तऽ शुरूमे पहिने हमरा बजा लेलक, तकरा बाद रामाशीष बाबूके बजा लेलखिन, आ तेसर बचेश्वर बाबू छलखिन। तऽ जाकि तेसर नाम लेबऽ लगलखिन तऽ हम कहलियनि बचेश्वर बाबूके, उमेश बाबू भसिया रहल छथि, 50 मिनटक बीमारी वाला जे लोक सब छै, जे 50 एकटा प्रोफेसर क्लास 50 मिनटक होइ छै, तऽ 50 मिनटक जे बीमरिया लोक सब छै तकरा माइक दए रहल छथिन, तऽ 50-50 मिनट सब देतनि, ताहिमे राति बीत जेतनि, कथा घर पढ़ल जेतै। तऽ हमरा ई बुझायल गोविन्द बाबू जे जँ उन्मुक्त भऽ जाय तऽ कथा तऽ गोष्ठी तऽ हुए जेतै। तैँ सब गोटेसँ आग्रह जे जे बाजी से कथा पर बाजी। भोजनोपरांत कनि विश्रामक समय रहै छै, ओहि कालमे एहि सब विषय पर गप हेतै, चर्चा हेतै। अखन जतबा कथा पढ़ल जेतै ततबा पर बाजू, जतबा बाजी नीक लागल अधला लागल ताहिसँ मीटिंग बौआयत नहि। तऽ कमसँ ई हम विशेष आग्रह करै छी। आ संचालक महोदय कहै छियनि जे जँ केओ बौआए लागत तऽ तिनका रोकब अहाँके अधिकार नहि अछि, हुनका रोकियौ। ठीक जी, बहुत बहुत धन्यवाद। आब हम बिना कोनो भूमिका के, चूँकि भूमिका देबाक हके नहि, अनेरे तते रास बांध सौ बांधल छी हमरा लोकनि जे नहि टपी तऽ एकटा विशेष मर्यादाके परिलक्षित हैत। तऽ तेँ एहि क्रममे हम बजाबऽ चाहै छियनि श्री ओम प्रकाश झा जीके, ओ आबथि आ अपन बहुमूल्य मार्गदर्शनसँ एहि कथाकार लोकनिके मार्गदर्शित करैत एकटा समीक्षाक रूपमे अपने ओम प्रकाश झा जी। समीक्षक हमरा बना देल गेल अछि तऽ एकटा पाठकक तौर पर, एकटा श्रोताके तौर के रूपमे हम अपन विचार राखब, किया तऽ समीक्षाके कोनो एहन हमरा अनुभव नहि अछि। एहि सत्रमे सबसँ नीक बात जे लागल, चारू कथाकार जे छै हुनकर खिस्सा कथा पूरा बुझबामे आयल, एहि दुआरे कि नीकसँ पाठ केलनि, जेकि बहुत महत्वपूर्ण छै कि कमसँ कम की कहि रहल छथिन से पूरा ओहि साफ साफ देबाक चाही। ताहि लए हम चारू कथाकारके पहिने धन्यवाद दै छियनि जे पाठन कथाके नीक रहलै। तकर बाद ई सत्रके शुरुआत जे भेल छल तऽ एना बुझना जाइ छल जे प्रेमक सत्र भऽ रहल है, लेकिन जाहि हिसाबसँ प्रेमक सत्र शुरू भेल रहै ओहि ओकर आगाँ जेना जेना बढ़लै तऽ फेर मने गामक परिस्थिति पर संजय कुमार मंडल दिससँ होइत आ जे मार्मिकता पर पंकज सत्यम जी एकरा समाप्त केलनि ओ मार्मिक छल, दिशा बदलल तऽ प्रेम सत्र कहने एहि सत्रके ठीक नहि रहल। आब आबी कथा पर, पंकज सत्यम जी के कथा विपन्नता एकदम यथार्थ जे छै हालत मेडिकल समाज के या दरभंगा में या कतहु हॉस्पिटल के, सरकारी हॉस्पिटल के जे व्यवस्था छै तकरा मे केना गरीब लोग या विपन्न लोग केना एकर शिकार होइए ताहिपर नीक हिनकर ई कथा छलनि हेँ, नीक रहलै, बढ़िआँ छलनि। नारायण यादव जी के कथा मित्र ओ एकटा संस्मरण हुनकर छलनि हेँ, ठीक छलनि हेँ, लेकिन अन्त किछु हमरा मने नीक नहि लागल, अन्त आओर कनि बढ़िआँ भऽ सकै छलै। बाल मुकुंद जी के कहानी प्रेम एगो अचंभा, एहि कथामे हम ई कहब जे मोबाइल युगमे एखन जे अपसंस्कृति जनमि रहल छै, अपसंस्कृति, ओ अपसंस्कृति के कहऽ चाहलखिन। ओना जेना कहबाक चाही छलै भऽ सकै छै चूँकि पहिलुक प्रयास छलै या नव प्रयास छै नहि कहि सकब कि लेकिन ओहि अपसंस्कृतिके कहऽ चाहत जे केना मोबाइल से की की भऽ रहल छै। फायदा चीज छै लेकिन संगे संगे जे सामाजिक मूल्यमे किछु ह्रासमे सेहो मोबाइलके हाथ छै, योगदान छै। चूँकि हम मतलब यथार्थे चीज छै, बस ओकरा प्रस्तुत करबामे या कहानीके बान्हबामे पूरा सफल नहि भेला और आशा करै छी कि आगाँ सफल हेता और बढ़िआँ लिखता। संजय कुमार मंडल जी के खिस्सा सुनैत देरी गाम मोन पड़ि गेल। एहि दुआरे कि नेनपनमे गामसँ बहुत आबै छलहुँ, बादमे गाम एनाइ खत्मे भऽ गेल। कनि कनिके मोन पड़ैए कई तरहसँ की सब होइ छलै हँ या होइ छै। तऽ बहुत नीक जकाँ ओकरा प्रस्तुत केलनि और नीक रहै, प्रवाह रहै, प्रवाह लगातार छलनि हँ, प्रवाह कतहु रुकलखिन नहि और कतहु बोर नहि केलक कहानी। पंकज सत्यम जी के इस कहानी में खिस्सा में एकटा चीज खाली हम कहब चाहबै जे जेना मैथिली में लिख रहल छियै तऽ जतऽ संवाद अगर अहाँके हिन्दियो में देबाक तऽ अगर मैथिलीए में लिखिए तऽ हमरा बेसी नीक लगतै। ई हमर अपन विचार अछि और चूँकि हम समीक्षक छी ने तऽ नहि तऽ कहानी बहुत नीक छलनि हेँ, बहुत बान्हल, चूँकि बाजल कथाकार छै, बड़ा सुन्दरसँ बढ़िआँसँ देलखिन, कतहु केओ बोर नहि भेलै और लगातार जे छै से कहानीके उत्कंठा, कहानीके जे मेन चीज छै, मुख्य चीज से कहानी पढ़ै छी तऽ आगाँ उत्कंठा बढ़ल जाइ, आगाँ की हेतै, आगाँ की, एकरा स्केप कए कऽ नहि भागय चाहै छै, मने एहन स्थिति नहि आबै छै, से स्थिति कतहु हिनकर कहानीमे नहि एलै। ताहि दुआरे एहि सत्रमे दूटा खिस्सा, भगवानक पूजा, विपन्नता, दुनू बढ़िआँ रहलै, एक से एक रहलै। भगवानक पूजाके विषय वस्तु ओहो बहुत नीक रहै, विपन्नताके तऽ विषय वस्तु सार्वकालिक सार्वभौमिक छै। हम तऽ बेर बेर ई बात कहै छियै कि साहित्य संवेदनासँ जन्मै छै, बिना संवेदनशील करैके साहित्य नहि भऽ सकै छै। ओ संवेदना जे होइ छै लोक समाजसँ लै छै और हमर कथन यऽ, कहनाम यऽ जे साहित्यकार सार्वकालिक सार्वभौमिक छै। एहि विपन्नताके मारि आइयो लोक भोगै छै, 1000 वर्ष पहिनहियो भोगै छलै, 1000 वर्ष बादो भोगतै। एहि विपन्नताके मारि मिथिला क्षेत्रमे निर्मलियोके लोक भोगि रहल छै, अफगानिस्तानके युद्धसँ पीड़ित क्षेत्रके जनता सेहो भोगि रहल छै, आ कि इराकमे बमबारीके बीचमे फसल जनता सेहो भोगि रहल छै, आ कि थाईलैंडमे जे गरीब जनता छै ओहो भोगि रहल छै। यानी सार्वभौमिक और सार्वकालिक छै ई। ताहि दुआरे एहन तरहके विषय जे पर जहन कहानी पढ़ै छै तऽ बहुत नीक लागै छै। कथाकार होइते सार्वकालिक सार्वभौमिक होइए, अपना सब ओकरा बुझै छियै कि अपन जे वर्तमान परिस्थिति छै, वर्तमान परिवेश छै, वर्तमान समाज छै, ताहिपर लोक कथा लिखै छै, लेकिन ओकरा गहराइसँ देखबै तऽ लागत कि नहि, जे पढ़तै जे भाषामे पढ़तै ओकरा लगतै हमरे कथा छै, हमरे खिस्सा छै। इएह कथाकारके सफलता छै। धन्यवाद। एहिसँ बेसी हम जी बहुत बहुत चिक्कन बड़ चिक्कन समीक्षा ओम प्रकाश झा जी के सुनलहुँ। आब हम दूटा शब्द कहऽ चाहब। शिव कुमार मिश्र के बजाबऽ सँ पहिने जे सगर राति दीप जरा कथा के समीक्षा एकटा समीक्षकक रूप में तऽ वस्तुतः समीक्षा होबक चाही कथा, तऽ तैं जेना कोनो खेलक गतिविधिके लेल एकटा सीमा रेखा होइ छै जकरा बाउंड्री कहै छै, तऽ ओहि बाउंड्री के ओहि सीमा रेखाके भीतर रहियौ जे एकाध रन बनैत रहतै, एहन नहि जे एके बेर बॉलके उछालि देबै आ ओ 1 रन 2 रन चौका नहि भऽ कऽ छक्का भऽ जाय। तऽ तैं कनि शब्दके संयमित करैत एकदम बान्हल अपने विद्वान छियै, मनीषी छियै, एहिमे कहबाक कोनो हमरा खगता नहि बुझाइए आ नहि कोनो अतिशयोक्ति छै। एहि शब्दक संग अपने शिव कुमार मिश्र जी समीक्षा लऽ कऽ उपस्थित छथि हमरा लोकनिक बीच। बहुत बहुत धन्यवाद। जकर मरबा होइ छै ओकरे गीत होइ छै। दुर्गानंद बाबू अहूँ शिक्षक छी, हमहूँ 6 साल कॉलेज शिक्षक रहलहुँ आ संगे संस्कृत विद्यालयमे छी, दायरामे हम रहब। आ ई कथा गोष्ठी जे होइ छै सगर राति अमोद प्रमोद के संग हमसभ गला गला मिलके रही। ओहिमे जकर जे भावना सरस्वती जिनका कंठ पर चढ़ि जाइ छनि ओ ओहि तरह कहै छथिन। तऽ हम दायरामे रहब। नारायण यादव जी के कथा छनि मित्र, बहुत नीक लागल। मित्रता के हम परिचर्चा में भाग कतौ एक दू बेर लेलहुँ हँ, बुधा में लेने रही। तऽ परिचर्चा में मुख्य बात छै बिंदु, जे कथा के की माने कथन छै, भावना की छै। तऽ नारायण यादव जी मित्र कथा लिखलनि हँ। तऽ मित्रता के सीमा बहुत बढ़िया बनलखिन शुरू में, लास्ट में मित्र के किछु नहीं देलखिन, मित्र के घटि गेलै, नौकरी हारा छला। तऽ हम अवैतनिक छी, अहाँ सब नौकरी हारा छी, तैं ओहिपर ध्यान देबै जे जेन मित्र दुख होई दुखारी तिलक बिरो कथ पातक भारी। तऽ हुनका द्रव्य देबाक चाही। सुदामा कृष्ण लग गेलखिन, स्वार्थ बिना ई पूंजीवादी ई ई जे संसार चलै छै से नहीं दरिद्र सब दुख जगमाही। वो लिखलै ने दरिद्र तो एकटा रोगे छियै, बाजऽ देब तऽ बाजब, नहि बाजऽ देब तऽ दायरामे रहब, किछु कहि कऽ उठि जायब। बाल मुकुंद प्रेम अचंभा लिखलथि हँ, तऽ हमरा साहित्य दर्पण के एकटा शब्द याद पड़ि जाइए, यदि कही तऽ हम बाजी, ई नया बात छै। साहित्य दर्पण में विश्वनाथ लिखलथि हँ, शून्यं वास गृहं विलोक सैना, शून्यं वास विलोक सैना दुत्थाय किंचन छने, शून्यं वास विलोक सैना दुत्थाय किंचन छने, निद्रा व्याज मुपागतस्य सुचिरम, निद्रा व्याज मुपागतस्य सुचिरम निर्वन्यम प्रत्युर्मुखम, लज्जा नम्रमुखी प्रिय न हस्ता, लज्जा नम्रमुखी प्रिय न हस्ता, बाला चिरंग चुंबिका। श्रृंगार रस में लिखले थे जे प्रेमालिंगन होइ छै, प्रेम होइ छै, प्रेम में मिलन होइ छै, आ मिलन होइत होइत में ओहिमे मिलन के जे छै माने एकता संपुटीकरण होइ छै। ई साहित्य दर्पण में विश्वनाथ बाल मुकुंदी जी लिखले था प्रेम अचंभा। मोबाइल युग छै, फायदो होइ छै आ घटो होइ छै। जे जे भाँजक लोक रहैया ओकरा ओहन से भाँज लगै छै। तऽ मोबाइल नीको छै आ खराबो छै। तऽ ई कहने लेकिन ओ लिखलै तऽ प्रेम अचंभा, तऽ प्रेम अचंभा हुनकर जे छनि ताहिमे हमरा से बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मोटा मोटी बहुत बढ़िया लिखलनि हँ। संजय कुमार मंडल जी भगवानक पूजा लिखलथि। तऽ भगवानक पूजामे हम बैद्यनाथ मंडल जीके साधुवाद दै छियनि जे अखुनका जे युग छै ताहिमे लोक मंडल परिवारमे रहनिहार बैद्यनाथ मंडल आ ओ ठाकुर जे छलाह से ब्राह्मण परिवारके, लेकिन पंडितो जी सदानंद झा, लेकिन ओ अपन धर्म के रक्षा केलनि जे बैद्यनाथ मंडल हमर जजमान छथि तऽ अहाँके ओहिठाम हम नहि जायब। आ बैद्यनाथो मंडल रक्षा केलनि हँ जे नहि, हमर पड़ोसिया यदि अहाँके घेरलै तऽ अहाँ तऽ हमर पंडित जी पुरोहित छी हे, तऽ सब दिन तऽ पूजा हमर करबैते छी। बैद्यनाथ मरर, वएह मरर शब्दसँ मंडल भेलै, मंडलाकार। हाँ, तऽ हुनका ई महानता भेलनि जे पुरोहित तऽ ई पंडित जी हमर छथि सब दिनक लेल, आ जहन हमर पड़ोसिया एना केलखिन तऽ हुनका से ओ एहन माने आदर पूर्वक हुनका से बुझियौ जे हुनका दंडो भेट गेलनि, पूजो करा देलखिन, हिनको सुपारी भेट गेलनि आ हुनका एहसास करऽ पड़ल जबरदस्तीसँ। गीतामे कृष्ण लिखलथि हँ क्रोधादि भवति सम्मोह, सम्मोहादि भवति विभ्रम। हम याद बजै छी, एहिसँ बाहर नहि जा रहल छी। क्रोधादि भवति सम्मोह, सम्मोहादि भवति विभ्रम। क्रोधसँ ज्ञान शक्ति नष्ट भऽ जाइ छै, आ ज्ञान शक्ति जहन नष्ट भऽ जाइ छै तऽ लोक खसि पड़ैए, कोनो काज कऽ लैए, बाइक कऽ लैए, हौ एना हौ हमर एना जे बात मानलक। लेकिन बैद्यनाथ मंडल जी एक रति घबरेला ने जे हमरा पंडित जी के साइकिल के तोड़ि देलनि हँ, बेचैत केला हँ, जाके लाठियो छलनि बेतो आ कला करामी लोक छला, मारि कऽ लेतनि, हँसेला हँसेरी भऽ जेतै। लेकिन ओ हुनका जवाब से एकटा समरसता, एकटा प्रेमसँ, एकटा स्नेहसँ क्षमा याच मने रूपी ओ दंड देलखिन हँ, तऽ इहो बहुत नीक लागल। पंकज सत्यम जीके हमरा याद पड़ि जाइए शूद्रकके एकटा एम ए मे लिखल कथा छनि। हमर अशोक भाईजी छथि, जगदीश मंडल जी छथि, शिव कुमार भाईजी छथि, आ सब विद्वत प्रवर छी। उपमा अलंकार के एकटा साहित्य ओ लिखलथि किताब जकर नाम छियै शूद्रक के द्वारा लिखल छनि वृक्ष कटिकम। ओ लिखलथि हँ दारिद्र सोचामि भवंती में। शूद्रक के ध्यान छनि हे दरिद्रता, हमर ई शरीर छुटि जायत, सब जीव जन्म लेलक तऽ मरबे टा करत, ई सत्य छै। तऽ हुनका ध्यान एलनि हँ जे विपन्नता पर जे हमर पंकज सत्यम जी लिखला हँ जे ई शरीर तऽ सबके छोड़ैए पड़तै। गीतोमे लिखलथि हँ वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृहणाति नरोपराणि तथा शरीरानि विहाय जीर्णा नैनानि संयाति नवानि देहि। जहन शरीर वस्त्र छियै, जेना नया घर बनै छै पुरान घर छोड़ि कऽ हमसब वास लै छी, तहिना ई शरीर छियै। तऽ सरस्वतीये के कृपासँ ने हमसब केओ पंडित आ केओ मूर्ख भऽ जाइ छी। तऽ शूद्रक लिखलथि तऽ हे दरिद्रते, अहाँ ई शरीर जहन हमर छुटि जायत तऽ हमरे सनक ओ वृक्ष माटि के एकटा गाड़ी बना कऽ हवाई जहाज पर हुनका नहि चढ़ल भेलनि, नहि पाइ छलनि, बड़का बड़का लोक चढ़ि के जाइ छल, तो माटि के गाड़ी बना कऽ चलबैत आ ओ हवाई जहाज के देखती मिट्टी का बना हुआ गाड़ी सब भेलै वृक्ष कटकम, आ ओ चलबै छला आ ओ देखै छला। मनमे भावना एलनि जे ओ हवाई जहाज से कम माटि के गाड़ी नहि छै। तैं अंतमे ओ दरिद्रताके साधुवाद देलखिन, हे दरिद्रते, हमर जखन ई शरीर छूटि जायत तऽ अहाँके की उपाय हैत, अहाँ कतऽ रहब, हमरे सनक लोक भेटत कि नहि, एते दिन दबने छी आ हमर शरीर जहन छूटि जायत तऽ हमरे सनक केओ हैत एकरा देह पर जाके अहाँ बैसबै। एकर सोच भऽ रहल छै। तऽ सत्यम पंकज सत्यम जी के कथा, ओना हम अबै छी तऽ बहुत छोट छोट लघु कथा जे कहलनि बड़ बढ़िया सुनै छियै, फकरा जकाँ बिसरि जाइ छियै, लेकिन एहि चारिटा पर ध्यान देने छलियै, इच्छा छल। तऽ सत्यम पंकज सत्यम जी के कथा जे छै विपन्नता, तऽ शूद्रक याद पड़ि गेला दारिद्र सोचामी भवंती मेव। तें ई अर्थ प्रधान युग जे छै ताहिमे बहुत बढ़िया लिखलनि हँ जे हॉस्पिटल के जे हालत छै, सरकारक जे विधि व्यवस्था छै, ताहिमे जे विपन्न लोक छथि हुनका कष्टक सामना करऽ पड़ै छनि। जेना ओ बच्चा मरि गेलै, ओकरा मृत्यु जन्म और मृत्यु से विवाह जन्म वर्ण स जदा जत्र भविष्यति लाथ होइ छै। धनिको आदमीके मरैए पड़ता, टाटा बिरला सिंधिया ई सब नहि मरितै, ओ सब अजन्मे रहि जेतै। तैं ओना ओहिठाम तऽ ई एलैए जे ओ विपन्न छलै, दवाइके अभाव, मरि जेतै अलग बात छलै, लेकिन ओकर दवाइ और ऑक्सीजन और प्राइवेट नर्सिंग होममे तऽ सान्त्वना भऽ जेतै। तैं ई बहुत नीक छनि जे विपन्नता गरीबी एकटा रोग छै जे गोस्वामी तुलसी बाबा लिखलथि हँ, नहि दरिद्र सम दुख जगमाही। ओ दरिद्रता दूर करक लेल हमरा सबके झुकि के हम सब सगल दीप जले के माध्यम से हृदय में हृदय मिला के यदि एहि सगल दीप माध्यम से जो राष्ट्रपति होइ छी तऽ हम सब संकल्प ली जे विपन्न जे हमर हमर जे साथी है ओकरो पर हम सोची। इएह कहि हम अपन शब्द के परिचर्चा के माध्यम से विराम दै छी। बहुत बहुत धन्यवाद। जे हम विश्वास रखने रहलहुँ ताहिसँ बेसी खड़ा उतरला शिव कुमार बाबू, एहिके लेल एक बेर अहूँ सबक तरफ से बहुत बहुत बेसी धन्यवाद हिनका। आब हम एहि समीक्षाके क्रममे इसलिए कृष्ण आग्रह करऽ चाहै छियनि जे ओ आबथि आ समीक्षा किसलय कृष्ण जी। एहि लऽ के चूँकि देखू हम बीचमे किछु एहि लऽ के बाजऽ चाहब जे वस्तुतः सगर राति दीप जरामे जे किछु कथा वाचन भेल ताहिमे ई 4 गोट कथा एकटा विलक्षण छै, तऽ ताहि लऽ कऽ समीक्षो जे छै ओहिपर किछु सही तरह थोड़े आ नीक लगतै आ कने तैं ई सब थोड़े कने एहि प्रति नमहर भऽ जेतै, तऽ एहि लए अन्यत्र अपने लोकनि नहि लेबै। आब हम माइक हस्तांतरित करै छथि इसलिए कृष्णके धन्यवाद। धन्यवाद संचालक महोदय का। निश्चित रूप से एहि सत्रक जे चारू टा कथा अछि से चर्चा करबाक योग्य अछि। श्री नारायण यादव, नारायण यादव जी कथा कएक बेर हमरा सुनबाक मौका विभिन्न कथा गोष्ठी में भेटल अछि, कविता सेहो। हिनकर कथा जखन ई नाम सुनलहुँ हमसब कथा के, तऽ हम ओम प्रकाश बाबू लग में बैसल रही, हमरा सबके मित्र के जगह मीथ सुनायल रहे, महर्षि का कथा मीथ। मीथे सुनि कऽ हमरा सबके भेल जे कथा के शीर्षक मीथ छै, तऽ हमरा हिनकर कथा कहबाक शैली बड़ा आकर्षक लागल। जखन ई कथा कहैत रहथिन और हिनकर कहबाक जे शैली रहे वएह स्पष्ट कऽ देने रहे जे ई कथा जे छै से हिनकर जिंदगी से जुड़ल कथा छी। मित्र से बढ़ि कऽ अपन बीतल जमाना प्रेमक कथा थिक हिनकर, आ तकरा जो अपना शैली में कहलखिन कि लिखने छथिन नहीं लिखने छथिन ओहि पर टिप्पणी नहीं करब, पढ़लखिन नहीं, ओ खिसक्कर बनि कऽ खिस्सा कहलखिन। तैं कएक ठाम हुनकर पाँति सब छुटलै, कतहु कहल चलि गेलै जे जकरे मकानमे रहै छियै तकरे हम अथी करै छियै, हमर सार एलै अपन बहिन पत्नीके लए कऽ चलि गेलै। तऽ नारायण यादव जी के हम आग्रह करबै जे उम्रमे हुनकासँ छोट छियनि, कथा गोष्ठीमे हुनके संग संग लगभग हम एनाइ शुरू केलहुँ हँ, जे अहाँ अपन भावनामे बहलियै, भावनाके कथा थिक, अहाँके बड नीक लागल शक्कर शैलीमे। लेकिन जखन कोनो गोष्ठी वर्कशॉप छै, कथा गोष्ठीके ऑपरेशन होइ छै तऽ आइंदा ई सब चीजके ख्याल रखियौ और स्क्रिप्ट के पढ़ियौ तऽ बेसी नीक लागल। बाल मुकुंद पाठक नवांकुर मैथिली साहित्य के हिनकर पहिल कथा थिक, आ जखन समीक्षा के दरमियान ई पहिल सत्र में किछु बाजल रहे तऽ हमरा नीक लागल रहे। संभावना से भरल व्यक्तित्व एकटा गप कहलखिन रहे जे मैथिली में ओहिसँ पहिने अमित जी अपन कथा पढ़ने रहे तऽ फूल के प्रतीक बनाकर जे पुरनका फूल सबके झड़ि जेबाक चाही, नव फूल एबाक चाही। तऽ पहिल पाँति हिनका हम बुझबऽ चाहबै जे पहिल फूल नवका फूल से कोनो मतलब नहीं छै। जा तक अहाँ कोनो विस्फोटक काज नहीं करबै ता धरि अहाँके परिचय ठीक ओहिना नहीं बनत जेना एखनो अहाँ समस्तीपुर से आयल छियै, करियन गांव से आयल छियै, लेकिन अहाँके परिचय उदयनाचार्य छथि। और बात बचले जे मैथिली के पत्र पत्रिका में सामा चकेवा परसवा, तब अहाँके जानकारी दे दी जे 1999 में हम दिल्ली विश्वविद्यालय में हिंदी स्नातकोत्तर के छात्र छलहुँ, ता धरि हमरा मैथिली नाम से दर्शन भेल। हम नॉर्थ ईस्ट एक्सप्रेस में काम आबै छलहुँ, इंडिया टुडे पढ़ै छलहुँ, अंतिम में पोथी समीक्षा रहै छै, ओहिमे एकटा मैथिली पत्रिका के समीक्षा पढ़लियै और तकर बाद जे दिल्ली घुरलहुँ तऽ ओहि पत्रिका के एड्रेस पर पहुँचलियै और मैथिली साहित्य से हमर जुड़ाव ओतऽ भेल। हमरा ई कहैमे कनियो तऽ संकोच नहि होइत अछि रविभूषण जी जे अपना सबक जे मैथिली कथा साहित्य अछि से एखन वैश्विक समकालीन साहित्य के डेग सँ डेग मिला के चलि रहल छै, मिसियो भरि पाछा नहि छै। तैं तैं अहाँसँ आग्रह, अहाँके स्वागत करैत छी हमसब, अग्रज पीढ़ी अनुज पीढ़ी के हार्दिक स्वागत, लेकिन पढ़बो करियो लिखबाक संग संग अपन पूर्ववर्ती पीढ़ी के बहुत नीक। और अहाँके जे कथा यऽ से उमेरक प्रभाव छै, उमेरक प्रभाव अहाँ पर हावी अछि, एहन टाइप के कथा होइ छै आरंभिक दौर में। हम शीर्षक पर कहब, अहाँके एहि कथा में बेर बेर एकटा लाइन आयल रहे मुदा फोन नहीं आयल रहे, जाहि कथा के शीर्षक रहते मुदा फोन नहि आयल रहै तऽ बहुत सुंदर रहै। संजय कुमार मंडल जी के कथा ग्रामीण परिवेशक सटीक कथा। हमरा सबके गाम घर जे छै, खास कऽ ई कोसकन्हा जे एरिया छै, एहि पार ओहि पार, ओहिमे देखै छियै गाममे एखनो एखनो धरि मरहर आ व्यंजन के प्रथा छै। ओकर की महत्व छै, ककर ई प्रतिबिंबित केलथि हैं जे गाम चाहे बाभन के हो कि जादव के हो कि राजपूत के हो कि मौलवी साहबक हो, लेकिन गाम में जकरा मरर मानल जाइ छै ओकर छड़ी के की महत्व होइ छै। मात्र एकटा छड़ी चलि गेला से सबटा सिस्टम बदलि जाइ छै। और कतौ ने कतौ ई कथा एकटा बोल्ड कथा अछि और एहिमे भगवानक पूजा के फोकस नहीं कयल गेलै हँ, सामाजिक व्यवस्था के फोकस कयल गेलै हँ। कथा के शीर्षक नीक छै, मुदा जब छड़ी रहतै तऽ आर सुंदर। पंकज सत्यम जी पुरान मित्र छथि, कथा हिनकर सुनबाक हमरा पहिल बेर अवसर भेटल हँ। पढ़ैत रहलहुँ हँ हिनकर कथा सब और प्रभावित करैया। विपन्नता ई कथा के शीर्षक राखले था, लेकिन हमरा लगैया जे ई कथा बुनबा में कोई विपन्नता के नहीं झलकै के एखन जे अव्यवस्था छै प्रशासनिक, चाहे वो शिक्षा जगत में हो ज्ञान जगत में, और खासकर स्वास्थ्य जगत, हॉस्पिटल के जे व्यवस्था छै, होश जहाँ पर पीटा जाए। हमरा सबके बुझै छै कि हॉस्पिटल तो होश जहाँ पे पीटा जाए, तऽ ताहि व्यवस्था के ओ देखेलथि हँ। कथा नायक हमरा कथा कहबाक दरमियान में बहुत बेसी विपन्न नहीं लगला। विपन्न एहि दुआरे नहीं लगला जे बच्चा बीमार होइत छै, एकाएक मायके लए के चलि दै छथिन, कोनो ओरियान नहि करऽ पड़ै छनि, रिक्शा पर चढ़ा कऽ मायके पठा दै छथिन हॉस्पिटल। तऽ एतबा तऽ अवस्था हुनका छेबे करनि जे एकटा सामान्य इलाज करा सकै छै। तहन ई कहै लए की चाहलखिन हँ, तऽ अस्पताल के जे व्यवस्था छै, सुशासन एकर शीर्षक रहिता तऽ बड्ड नीक लगिता। आ बेसी नहि कहब, अहाँके जे हम सुनलहुँ हँ कथा, पंकज सत्यम जी के जे कथा सुनलहुँ हँ से पूरा तंत्र पर हमरा आक्रोश आयल आ रोइया ठाढ़ भए गेल। एकटा शेर मन पड़ैया हिंदी के, क्षमा चाहे ना सबके कहब, जे हालात देख दिन का सूरज भी अब डर गया है, हालात देख दीन का सूरज भी अब डर गया है, भौतिकवादिता ने हमको इस कदर जकड़ लिया है, इंसान के जर्रे जर्रे में जहर इतना भर गया है, आदमी के काटने से सांप देखो मर गया। जी बहुत बहुत धन्यवाद। खगता नहीं बुझना चाहिए नीतीश राय कृष्ण जी के विषय में हम किछु आर पर छी, तैं अर्थक विषय सेहो बुझना जाइए जे ई जे कथा सत्र चलि रहल है, तऽ जतबा कथाकार हमरा लोकनिक बीच छै ततबा हमरा उंगली के इशारासँ ई व्यक्त भऽ रहल छै जे ओ किछु बाजऽ के लेल तड़फड़ा रहल छथि जे कथा सत्र एतेक नीक लगल जिससे नहि हमहूँ किछु ने किछु टिप्पणी राखी। एहि टिप्पणीके दौरमे जी हाँ